नमस्कार। आइ हम सब मिथिलाक हृदय में स्थित एकटा खास स्मारक कर कहानी पर गप करब। ई अपन भव्यताक लेल जानल जाइत अछि आ फेर अपन दुखद अंतक लेल सेहो। राजनगर, मधुबनीक नवलखा पैलेस। हमरा लोकनि लग किछु जानकारी अछि जे एकर एकर निर्माण से लऽ कऽ आइ तक कर जे स्थिति अछि ओहि पर रोशनी दैत अछि। हमर सभक कोशिश रहत जे एकर भव्य अतीत, एकर पाछूक सोच आ फेर ओ कारण सबके माने गहराई से बुझी जे एकरा आइ खंडहर बना देलक। कखनो सोचल हूँ अछि जे कोनो एहन विशाल संरचना जे कहियो शान ओ शौकतक प्रतीक रहल होय, समयक संग एतेक एतेक उपेक्षित भऽ जाइत अछि। चलो, एकर तह तक जाकऽ देखैत छी। हाँ, बिल्कुल। ई कहानी खाली एकटा महलेटा नहीं अछि। ई तऽ बुझू जे दरभंगा राज का ओ वैभव, महाराजा रमेश्वर सिंह का सपना, फिर प्रकृति के कहर आ संग ही धरोहर प्रति हमर समाज के जे रवैया रहल अछि, ओकरो कहानी अछि। आ एकर नाम जे अछि नवलखा, से अपने में एकटा कहानी कहैत अछि। माने ओही समय के एकर निर्माण के भारी खर्च के इशारा कराइक अछि। ई चर्चा रोचक तो होबे करत, संग में किछु गंभीर सवाल सेहो उठावत। ता चलू शुरुआत करे छियै ओह व्यक्तिसँ जिनके एकरा निर्माण कक श्रेय जाइत छनि, महाराजा रमेश्वर सिंह खें। हुनकर कार्यकाल छल 1880 सँ 1929 तक। आ जे जानकारी भेटल अछि ताहिसँ लागैत अछि जे महल बनेबाक काज 20वा शताब्दीक शुरुआतमे, माने 1905 के आसपास शुरू भेल रहे। हाँ, महाराजा रमेश्वर सिंह खाली शासक ने छलाय, ओ तो प्रकांड विद्वान, तंत्र साधक और कला वास्तुकला का बैग प्रेमी छलाय और हुनकर व्यक्तित्व का इहे सब गुण हुनकर काज में सेहो झलकेत अछि। ओ चाहत छलाह जे राजनगर में एकटा एहन सेंटर बनत जे दरभंगा राजक प्रशासनिक मजबूतीक संग संग मिथिलाक सांस्कृतिक और आध्यात्मिक चेतनाक सेहो प्रतिनिधित्व करें। राजनगर, जे मधुबनी जिलाक एकटा महत्वपूर्ण जगह छल, तकरा ओ एकटा नव रूप देबऽ चाहत छलाह। आ ई नाम नवलखा, ई एकर लागतसँ जुड़ल अछि, नहि? कहल जाइत अछि जे ओहि समय एकरा बनेबा मे 9 लाखसँ किछु किछु बेसी रुपैया लागल छल। ई राशि तऽ ओहि तऽ जमाना मे, बाप रे, बहुत पैघ रहल होबित। अरे, निश्चित रूपसँ 9 लाख रुपया ओहि समय में 20वीं शताब्दी के शुरुआत में तो बहुत पैघ रकम छल। ये खाली टाका के गप नहीं, ये ओहि स्केल के देखा रहल छी जाहि पर महाराजा सोचि रहल छलाह। ये महल हुनकर शक्ति, हुनकर समृद्धि आ भविष्य लेल हुनकर जे विजन छल, ओकर एकटा प्रतीक छल। ये खाली रहबाक लेल नहीं, बल्कि दुनिया के दरभंगा राज का सामर्थ्य देखायबाक लेल बनाओल गेल छल। आब आब आबै छी एकर एकर जे बनावट अछि, एकर वास्तुकला पर। जानकारीसँ पता चलैत अछि जे एहिमे यूरोपीय आ भारतीय, खास करके मिथिला शैलीक एकटा अद्भुत मिश्रण छलैक। ई कोना भेलक? देखू, ई ओहि समय के जे वैश्विक माहौल छल आ महाराजा के अपन पसंद छल, ओकर परिणाम छल। ब्रिटिश शासन के प्रभाव बढ़ि रहल अछि तऽ यूरोपियन आर्किटेक्चर सेहो पॉपुलर भऽ रहल अछि। मुदा महाराजा रमेश्वर सिंह अपन जड़ि से जुड़ल रहबाक महत्व बुझैत छलाह। ते ओ एकटा एहन स्टाइल चुनला जते वेस्टर्न भव्यता आ मिथिला कलात्मकताक संगम हो। सोचू, पैघ पैघ यूरोपियन कॉलम, गोल मेहराब आ ओकरे संगे देवाल पर मिथिलाक पारंपरिक माछ, पान के पात आ की कहै छै, लोक कलाकार नक्काशी, संगमरमर, बलुआ पत्थर, ग्रेनाइट, कतेक बढ़िया मटेरियल सब लागल छल। ई सुन कऽ तऽ लागैत अछि जे ई कोनो आम महल न रहल होयत। विवरण में पैघ तोरण द्वार, कई एकटा कमरा, सुंदर बगीचा, पोखरी, रानी महल और संगे में कतेको मंदिर के जिक्र सेहो भेटैत अछि। ई तऽ अपने आप में एकटा छोट शहर जकाँ लागत अछि। हाँ, सही में ई एकटा पूरा पूरी डेवलप्ड कॉम्प्लेक्स छल। रहबाक लेल भव्य कमरा तऽ छबे केलक, संगे ऑफिसक काजके लेल सेहो इंतजाम छल। मुदा एकर आध्यात्मिक पक्ष सेहो बहुत महत्वपूर्ण छल। परिसरक भीतर दुर्गा मंदिर, काली मंदिर, लक्ष्मी नारायण मंदिर, गोपाल मंदिर, एहन कतेकटा मंदिर बनाओल गेल छल। एहिसँ पता चलैत अछि जे महाराजा लेल धर्म, अध्यात्म कतेक जरूरी छल। एकर अलावे महल के सजेबाक जे सामान सब आयल, ओकरो कहानी रोचक अछि। बेल्जियम सँ शीशा के झूमर, इटली सँ बढ़िया मार्बल आ रंगीन काचक खिड़की। सोचू, जखन ओकरो रोशनी पड़ैत होयत, कमरा केहन जादुई लागत होयत। एहन गुप्त रास्ता या तहखानाक गप सुनबामे अबैत अछि। सुरक्षा लेल या कोनो इमरजेंसीमे निकलबाक लेल बनैत छल। नवलखाक बारेमे सेहो एहन किछु किंवदंती छै। हालांकि एकर कोनो ठोस पुरातात्विक प्रमाण तय भेटब मुश्किल अछि, मुदा मुदा ई ओहि रहस्य आ रोमांच के जरूर बढ़ाबैत अछि जे एहि महल से जुड़ल अछि। ई सोचब रोचक अछि जे शायद एहन कोनो रास्ता सच में रहल होयत। तऽ ई मानल जा सकैत अछि जे जखन ई बनल होयत, अपन समयमे ई महल मिथिलाक क्षेत्रक एकटा मुख्य आकर्षण रहल होयत। जानकारीक अनुसार ई ओहि समयक सबसे भव्य बिल्डिंग मानल जाइत छल आ देश विदेश सन लोक एकरा देखबा लेल अबैत छलाह। निस्संदेह ई एकटा दर्शनीय स्थल बनि गेल छल। ब्रिटिश अधिकारी, दोसर रियासतक राजा महाराजा, विद्वान, कलाकार सब केओ ई भव्य महल आ एकर परिसर देखबा लेल उत्सुक रहैत छलाह। कहल जाइत अछि जे लोक एकर विशालता, एकर आर्किटेक्चरक मिश्रण आ भीतरक सजावट देखि कऽ दंग रहि जाइत छलाह। ई खाली एकटा महल नहि, ई दरभंगा राजक प्रतिष्ठा आ महाराजा रमेश्वर सिंहक कला प्रेमक जीवंत प्रमाण छल। मिथिलाक लेल ई गौरव के बात छल। ये सब सुन कऽ मन में एकटा सवाल उठैत अछि, फेर एतेक शान से ठाढ़ ई भव्य संरचना ई खंडहर कोना बने गेलक? एकर बर्बादी कारण की बनल? देखू, एहि कहानीक सबसँ दुखद मोड़ आयल 1934 में। 15 जनवरी 1934 के बिहार आ नेपाल में एकटा बहुत विनाशकारी भूकंप आयल। रिक्टर स्केल पर ओकर तीव्रता 800 पारे से बेसी रहै। एहि भूकंप से पूरा उत्तर बिहार, खासकर मिथिला क्षेत्र में भयंकर तबाही मचल। हजारों लोक मरल, अनगिनत घर मकान टूट गेल आ दुखक बात ई जे नवलखा पैलेस सेहो एहि प्रलयंकारी भूकंप के शिकार भऽ गेल। ओ, केहन तरहक नुकसान पहुंचल छल एकरा? कि महल पूरा पूरी खत्म भऽ गेल छल? पूरा पूरी तऽ नहीं है, मुदा एकरा बहुत गंभीर क्षति पहुंचल। जे जानकारी अछि ओकरा हिसाबसँ एकर ऊंच मीनार, गुंबद सब दरी कऽ खसि पड़ल। महल के मुख्य ढांचा कर कतेको दीवाल में बाइक बाइक दरार आबि गेल, कतेक हिस्सा के मलबा में बदल गेल। ओ सुंदर नक्काशी, ओ भव्य मेहराब, सबकिछु प्रकृति कर एहि भयंकर रूप के आगे टिकी नहीं सकल। जे संरचना मनुष्यक कौशल आ महत्वाकांक्षाक प्रतीक छल, से किछु क्षण में तहस नहस भऽ गेल। एक ऐतिहासिक महत्व वाला महल के ओकर हाल पर किए छोड़ देल गेलक? भूकंपक बाद एकर मरम्मत या फिर सा बनेबाक कोशिश किएक नहीं भेल? कतेक रास ऐतिहासिक इमारतक तऽ संरक्षण होइत अछि। एहि ठाम कईटा कारण एक संग काज केलक जेना बुझैत अछि। पहिल आ सबसे महत्वपूर्ण कारण छल क्षति केर पैमाना आ मरम्मत में लागऽ वाला खर्च। नुकसान इतेक बेसी छलक जे एकरा फेरसँ पहिले जेना बनेवा में एकटा बहुत पैघ रकम केर जरूरत छलक। दरभंगा राज के सेहो भूकंपक सँ बहुत नुकसान भेल छलक आ शायद ओहि समय एतेक पैघ राशि एकटा क्षतिग्रस्त महल पर खर्च करब हुनकर प्राथमिकता ना रहेल होइनी। आओर की कारण भऽ सकैत अछि? कि महाराजाक सोच में कोनो बदलाव आयल छल? एकटा गप इहो कहल जाइत अछि जे 1929 में महाराजा रमेश्वर सिंह के निधन के बाद हुनकर उत्तराधिकारी जे भेला, महाराजा कामेश्वर सिंह, हुनकर प्राथमिकता शायद कुछ अलग छलैक। हुनकर ध्यान संभवतः रियासत के दोसरा काज पर, जेना शिक्षा, इंडस्ट्री आ स्वतंत्रता आंदोलन में मदद पर बेसी रहल होइत। संगे एतेक बुरी तरह से टूटल फूटल संरचना के मरम्मत अपने आप में एकटा बहुत पैघ आ जटिल प्रोजेक्ट छलैक, जकर लेल शायद ओहि समय जरूरी इच्छा शक्ति या साधन के कमी रहल होइत। जानकारी में किछु लोक मान्यता या अंधविश्वास सेहो जिक्र अछि। कि ओकरो कोनो रोल रहल? हाँ, एकटा एकटा लोक मान्यता सेहो जुड़ल अछि एकरासँ। किछु लोक कहैत छथिन जे किछु पंडित ज्योतिषी लोकनि सलाह देलखिन जे ई टूटल महल के फेरसँ बनेनाइ शुभ नहीं होयत, राज परिवारक लेल नीक नहि रहत। अब ई कतेक सच अछि से कहब तऽ मुश्किल अछि, मुदा कखनो काल समाजमे एहन गपसब सेहो पैघ निर्णय के असर कऽ दैत अछि। संभव छै जे एहि सब कारणक मिलल जुलल असर ई भेल जे नवलखा पैलेस के अपन भाग्य के भरोसा छोड़ देल गेल आ फेर समय बीतैत गेल आ उपेक्षा के कारण ई धीरे धीरे खंडहर में बदलि गेल। आब जँ हम जँ वर्तमान स्थितिक बात करी, आइ ई महल केहन अवस्था में अछि? कि ओहि पुरान भव्यता कोनो निशान बाकी अछि आयो? अफसोस, आइ ई अपन अतीत केर बस एकटा धुंधली परछाई जकाँ अछि। टूटल फूटल दीवाल, खसे छत, उजड़ल बाग बगीचा आर पूरा परिसर में जंगली घास पात। ई एकर उपेक्षा कहानी साफ साफ कहैत अछि। मंदिर सब सेहो बहुत खराब हालत में अछि। लोग एखनो अबै छथि एहिठाम घूमि लेल, मुदा एकटा समृद्ध ऐतिहासिक जगह के बदला में हुनका एकटा उदास खंडर भेटैत अछि। तथापि एहि खंडर में सेहो, हाँ, एकर अतीत केर झलक भेटि जाइत अछि। केहन झलक? की आइयो ओहिमे किछु एहन बचल अछि जे पुरान शान केर याद दियावे? हाँ, निश्चित रूप सही। जँ केओ ध्यान से देखथिन तऽ आइयो टूटल दीवाल पर ओहि समयक बारीक नक्काशीक किछु अंश देखल जा सकैत अछि। ओहि यूरोपीय आ मिथिला शैलीक जे मिश्रण छल, ओकर आर्किटेक्चरल ढांचा साफ चिन्हल जा सकैत अछि। किछु जगह पर ओ इटालियन मार्बलक टुकड़ा वा रंगीन शीशाक अवशेष भेट सकैत अछि। मंदिर सभक जे मूल संरचना अछि, ओकरो आभास भेटैत अछि। एहि मलबा में सेहो ओहि कारीगरी, ओहि भव्यता आर ओहि महत्वाकांक्षाक गवाही नुकायल अछि। ई टूटल फूटल अवस्था में सेहो अपन ऐतिहासिक और कलात्मक महत्व के किछु हद धरि सहेजने अछि। तऽ एकर मतलब ई भेल जे ई खाली ईटा पाथरक ढेर नहि, बल्कि एकटा महत्वपूर्ण ऐतिहासिक दस्तावेज अछि, जे अपन कहानी कहबाक लेल कहूँ ना कहूँ जी रहल अछि। मिथिलाक लोक लेल एकर सांस्कृतिक आ भावनात्मक महत्व की अछि? नवलखा पैलेस खाली एकटा बिल्डिंग नहीं, ई मिथिलाक एकटा महत्वपूर्ण सांस्कृतिक धरोहर अछि। ई दरभंगा राजक ओ स्वर्ण युग, ओहि समयक कला प्रेम और मिथिलाक पहचान कर प्रतीक छल। आइ जखन लोक एकर खंडहर देखैत छथि तऽ हुनकर मनमे गर्व आ दुख दूनो तरहक भाव अबैत अछि। गर्व अपन ओहि गौरवशाली अतीत पर जकर ई महल गवाह छल, आ दुख एहि बातक जे एतेक कीमती विरासत आइ एहन दुरवस्थामे अछि। ई हुनका सभक लेल अपन इतिहाससँ जुड़बाक एकटा माध्यम अछि, भले ही ओ माध्यम आइ जर्जर भऽ गेल हो। एते झेक सुनलाक बाद सबसे महत्वपूर्ण प्रश्न ई उठैत अछि, भविष्य की अछि? की एहि ऐतिहासिक धरोहर के एहनो समयक संग पूरा पूरी खत्म भऽ जेबा देल जाय? की एकरा बचेबाक कोनो उम्मीद अछि? उम्मीद तऽ बिल्कुल अछि, मुदा एकरा लेल मजबूत इच्छा शक्ति आ ठोस कोशिशक जरूरत अछि। किछु सोर्स इशारा करैत अछि जे जँ सरकार आ जे भी संबंधित संस्था अछि ओ एकर संरक्षण आ मरम्मतक दिशामे सीरियसली काज करैत, तऽ एकरा न सिर्फ बचेबा जा सकैत अछि, बल्कि एकरा एकटा मुख्य टूरिस्ट स्पॉट के रूपमे सेहो डेवलप कयल जा सकैत अछि। एकर जे ऐतिहासिक आ आर्किटेक्चरल महत्व अछि, ओकरा देखैत एकरा नेशनल इम्पोर्टेंस का स्मारक घोषित करबा संग संग यूनेस्को वर्ल्ड हेरिटेज साइट के लिस्ट में शामिल करबाक लेल सेहो कोशिश कयल जा सकैत अछि। ई तो एकटा बहुत पैघ आ सकारात्मक संभावना अछि। जँ एहन भई जाय तऽ एकर असर की होयत? एकर तऽ बहुत दूर धरि असर पड़त। पहिल, ई मिथिलाक एकटा अमूल्य धरोहर के नष्ट होबऽ से बचाय लेत। दोसर, ई मिथिला क्षेत्र में टूरिज्म के बहुत बढ़ावा देत, जाहिसँ स्थानीय इकोनॉमी मजबूत होयत, रोजगारक नव अवसर बनत। तेसर, ई मिथिलाक सांस्कृतिक पहचान के राष्ट्रीय आ अंतर्राष्ट्रीय स्तर पर एकटा नव पहचान देत। ई जगह रिसर्चर, इतिहासकार, आर्किटेक्चरक छात्र सबक लेल एकटा महत्वपूर्ण स्टडी सेंटर बनि सकैत अछि। मुदा एकरा लेल जरूरी अछि जे एकर संरक्षणक काज वैज्ञानिक तरीका से होय आ एकर जे ओरिजिनल रूप अछि तकरा यथासंभव बचा कऽ राखल जाय। तऽ अंतमे ई कहानी हमरा सबके एकटा एहन मोड़ पर आनि के ठाढ़ करैत अछि। नवलखा पैलेस, जे कहियो महाराजा रमेश्वर सिंह का सपना छल, मिथिलाक शान छल, से 1934 के भूकंपक बादसँ उपेक्षित भए गेल। एकर ओ अनोखा आर्किटेक्चर, ओ कला, ओ भव्यता सब आइ समयक धूल में मिलैत जा रहल अछि आ एकटा खंडर अपन बीतल कलक कहानी सुना रहल अछि। बिल्कुल, आ ई महल केर वर्तमान हालत एकटा चेतावनी जकाँ छै। ई हमरा सबके याद दिया रहल अछि जे इतिहास खाली किताब में लिखल शब्द नहि होइत छै, ओ एहि जेहन बिल्डिंग सबमे सेहो जिंदा रहैत छै। जा हम अपन धरोहर के नहि संभारब तऽ हम अपन पहचान, अपन अतीत सँ कटि जायब। नवलखा के कहानी वैभव से विनाश धरि के यात्रा अछि आ एहि में प्रकृति के मारक संगे संगे हम अहाँक माने मनुष्यक लापरवाहीक से भी पैघ हाथ अछि। मुदा जे शिल्प आ बनावट एखनो बचल अछि ओ एकर ऐतिहासिक आ कलात्मक महत्व के साबित करैत अछि आ एकर संरक्षणक लायक बनबैत अछि। एहिसँ हमरा सबके गंभीरतासँ सोचबाक जरूरत अछि। जेना कि एकटा स्रोतमे कहने छथि, इतिहास अगर संभाला न जाए तो वह सिर्फ खंडहर बन के रह जाता है। एहि गपक अंतमे एकटा विचार छोड़ि रहल छी, जाहि पर सोचल जा सकैत अछि। अपन ऐतिहासिक धरोहर सबके प्रति, जे हमर अतीतके देखलक हन, हमर व्यक्तिगत आ सामूहिक जिम्मेदारी की अछि? हम ई कोना पक्का करी जे हमर आबेवला पीढ़ी अपने इतिहाससँ प्रेरणा लऽ सकै, न कि केवल एहि उपेक्षित खंडहर सबके देखी कऽ अफसोस करे?